प्लीज सब्सक्राइब करू हमर यूट्यूब चैनल अमन रूप आ बगल में रहल घंटी के निशान पर सेहो क्लिक करू हमर नवका नवका वीडियो सबसे पहिने देखबाक लेल। तो काल्हि नहीं आयल छलियै? काल्हि नहीं आयल रहियै। बाप रे, तब हम पेड़ा तकलियै नहीं रहियै, हम चलि गेलियै घुरि कऽ। चलू तऽ बैर देख लेलियै घुरि कऽ चलि गेलियै। चलू बैसै छी। चलू बैसू ने। बैसू। बाप रे, चुट्टियो लागल छै गाछी सबमे कनिये। चुट्टी लागल है बाप रे। की कहू, गाछीमे एलियै ने खाली पतेटा देखै छियै झड़ल, सब आम बीछ कऽ चलि गेलै। तऽ की करबै आब? बाबूके कहै छियै जो गाछी ओगरी है, हम नहि जेबौ, हमरा छोड़ा सब पछुआबै छै, हम नहि जेबौ फुलबाड़िमे। आइ काल्हिके युग बिगड़ि गेल छै, खराब छै। नहि कह तैयो कहै छै तूही जो गाछी। की करबै आब? ओहि दिना कहू तऽ ओहि दिना जे आयल रहौ लड़का, ओ छोड़ा एकटा, ओ छोड़ा फेर आयल रहै गाछी। हँ आयल रहै। नहीं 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 आयल रहे, नहीं आयल रहे। देखियौ ने धोखा से बोला गेलै। नहीं आयल, धोखा से बोला गेलै। हमरा नहि ठकू ने, हम बुझि गेलियै, हम बुझि गेलियै। कहाँ शंका लागि से? शंका लागै छै। नहीं नहीं आयल रहे, धोखा से बोला गेलै। हमरा आबै लए तऽ आयल रहै, लेकिन हमरा बहुत नीक लागलै कि ओकर बोली विचार सब चीज नीक लागल। कहू तऽ अहाँ जे हमरा ठकि लेलियै, कहै छै एक बेर कहै छै नहि आयल रहै, काल्हि अहाँ मतलब आयल रहियै। सुनू ने हमर गप सुनबै तब ने। अहाँ खाली झगड़ करैत रहै छी कि गारि तर पढ़ैत रहियै ने, ताहि डरसँ हम कहलहुँ कि कहबै तऽ फेर गारि तर पढ़ै लए स्टार्ट करि देबै अहाँ, ताहि दुआरे हम नहि कहली कि अहाँके पहिले स्थिरसँ कहबै ने तऽ बुझतै बात कहिके, ताहि दुआरे कहलियै स्थिरसँ। आ सुनू ने, आइ एतै फेर, बुझलियै? आइ फेर एतै? हँ, तऽ ओकरा एकटा भाइयो छै कि, तऽ ओहि अनुसार कनि नीकसँ गप करै, फेर गारि तारि नहि पढ़बै ओहि दिन जे हेतै, बुझलियै? अहाँ तुरन्त खिसिया जाइ छै, गारि तारि नहि खिसियेबै। की करबै? ओहि दिना देखलियै नहि हमर आम तोड़ऽ लगै छै तऽ खिसियेबै नहि? होइ छै, लेकिन एकटा कोनो तरीका छै गप, एना खिसियेबै गारि पढ़बै तऽ नहि ठीक बात। अहाँ जे पहिने कहि देने रहै छियै ओ हमर आदमी छै तऽ हम ओकरा नहि कुछो नहि कहि। हमरा की था अहाँ एहन गारि पढ़बै खिसियेबै? हमहूँ नहि बुझने छलियै। ठीके छै, ताहि दुआरे गलती भए गेलै। अखन एतै, अखन एतै? हँ एतै। गप सप नीकसँ कऽ गोटा एकटा भाइयो छै, बुझलियै? हँ तऽ भाइयो छै, ओहि अनुसार गप करब अहाँ। हेतै हेतै, गप करबै। हेतै, अखन एतै। आ दुनू भाइ एतै? हँ, अच्छा अपना सब बैसू, आबैत हेतै। ओ जे आयल रहै ने ओकरासँ छोट भाइ आओर छै? हँ छै, ताहि दुआरे तऽ कहलहुँ अहाँके ओकरा छोटको भाइ छै। अहाँ ओकर अपने भाइ छै? ओकर अपने सोहदर भाइ छै। तऽ आइ एतै तऽ हमरो भए जेतै। हँ तऽ अहूँ बात, हँ बातचीत करबै ने। अहाँ ठीक छै, आइ अस्थिरेसँ आइ अहूँ बात करबै आ पुछबै, हँ अस्थिरसँ पुछबै, बुझलियै? पुछबै। हेतै। की देखै छै भैया? चल मिलबे करतै। कौआ जकाँ आवाज दै छै। लागै छै चलि गेलै शायद। इएह आवाज दै छै? हँ वएह सब छै, देखियौ चलि गेलै। हँ चलि गेल शायद। शुरू कहै छी ओ तऽ कारे कौआ जकाँ टें टें बोलै छै। चलि गेलै सब, हम कहू ने इएह सुनतै तऽ बैसले रहबै, उठू ने यौ। लेकिन तखन तऽ सब कहियो नुकायल छै सब गाछीके साइडमे चलि आयल छै। इएह भाइ छै छोटका, कोन छै ओकर भाइ? ई भाइ छै छोटका। ई छै भाइ? भाइ छै, बुझलियै? हँ ओ तऽ हमर भिनाजू भए गेलै यौ। अहूँ तऽ की बोलैत रहै छियै ने। कथी लए भए गेलै? भाभी गोर लागै छी। खूब खुशी रहू, खूब खुशी रहू। भिनाजू गोर लागै छी। खुश रहू। बुझलियै? देखलियै आशीर्वाद केना दै छै? अजीब स्टाइलो अजीबे छै। भैया एकरा से परिचय करा देना हमरो। हेलो तोरा कहना छलियौ ने एकरा से हमरो परिचय करा देना। यहाँ तोहर घरवाली छियौ। इएह छियै? हमर छियै। परिचय करू, देखियौ ने परिचय करू ने। इएह भाइ छियै। कथी नाम छै? हँ छोटका भाइ छै। कथी नाम छै अहाँके? अहाँके नाम कथी छी? हमर हमर श्याम लाल। सबके गप करत अपना सबके बैठै छियै तब। अहाँ की नाम छै? हमर रोशनी। ए रोशनी नाम छै? हँ। ए चलू तऽ बैठू, आउ। चलू बैसू, बैसू ने, चलू बैसू। ए अहाँ अपन रोशनी नाम कहलियै? हँ रोशनी। अहाँ अपन श्याम लाल? हँ। बा अहाँके नामो लेकिन बहुत नीक यऽ। छुपल रहियै ने, हम कहैत रहियै अहीं छियै। अहाँके नाम तऽ बहुत नीक यऽ। ए अच्छा ठीके छै, अहाँ अपन नम्बर दिअ तऽ। हमर नम्बर? हँ हँ दिअ ने। हमर दीदी छै ने। अच्छा ठीक छै दीदी, नीक। हमर नम्बर भैया ई नम्बर लए लिअ। ई नम्बर छै? पूछैत रहै नम्बर कते छै नम्बर, हम कोइ मालूम नहि छै हमर नम्बर। आयत तऽ लऽ लेब अहाँ अपन नम्बर के। अच्छा हेतै। हँ भऽ गेलै। की अच्छा हेतै से बाद फोन करब? अच्छा ठीक छै, हम फोन करब। हेतै ने? हेतै। ई अपनेके भाइजी छियै? हँ भाइजी छियै। गप भैया ठीक छै त हमरा आर के जाइ छी दुनू गोटे घुरि के आबै अच्छा छी। ठीक बाप रे छै। बाप, केना दीदी सब ना हम आबै छी, एते बैसल रहबै। हेतै हेतै। हम आबै छी। चलू अपनो से आब तऽ बैस की करबै तऽ हाँ, कते ठीक बातचीत छै। करबै, ओहि दिना बात टाइम- करले रहियै। हाँ हाँ टाइम भइए गेल छै बेसी, आब साँझ भऽ जेतै, चल, जाय ठीक पड़तै ने छै, घर। ठीक छै। कते बात करब।